किएक छोड़बै केना कि हमरा जब बाजूमे बल रहतै तब सब साल। अखनो कोइ नवयुवक हमरा से बेसी खून वाला छै तऽ अखनियो कम से कम हमरा संगे चल। तऽ ओहिठामके आम जनता पकड़ि कऽ हमरा फाँसी लेने लटका देलकै, फाँसी झुंडिया देलकै। ओहि फाँसी पर से हम पुकार केलियै भोलेनाथके, तऽ ओही दरमियानमे केहन एक आदमी एलै कि चटना हमर डाँड़ पकड़ि कऽ उठा देलकै। ओतऽ भारते मे? नहि नहि, एहिठाम नेपालमे, मौली खोलामे। नेपालमे? हँ। मौली खोला। जैसे हम फर्स्टे साल जे गेलियै 42 सालमे, तऽ 42 सालमे हमर से एस एल सी ओ देलियै, 42 सालमे हमर विवाहो भेलै। फेरसँ एकटा नया वीडियो लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। बहुत दिनके बाद अपने सबके अगाड़ीमे ई वीडियो राखै लए जा रहल छी, जे वीडियोमे नेपालसँ लए कऽ भारत तकके कहानी छै और नेपालके एकटा एहन शख्स छै, एहन आदमी छै जे नेपालसँ पैदल यात्रा भारत तक बहुत वर्षोंसँ करैत आबि रहल छै, से देखबै लए जा रहल छी। कृपया अपने सब वीडियो पर बनल रहब और अंतिम समय ई वीडियो देख कऽ साथ देब। नमस्कार दर्शक वृंद, हम छी संजय शर्मा, अपने सब देख रहल छी मिथिला टाइम्स। यदि अहाँ सब ई चैनल यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर कऽ एहि वीडियो के शेयर जरूर करब और फेसबुक पर देख रहल छी तऽ फॉलो जरूर करब। तऽ अपने सबके ई वीडियो अगाड़ी बढ़बै लए जा रहल छी, जे देख सकै छी अपने सब जे हम एकटा राजविराज के एकटा मंदिर में छी, तऽ मंदिर के दृश्य देख सकै छी। तऽ एहिसँ अगाड़ी में जे आदमी के बारे में कहलहुँ, ओहि आदमी से बातचीत करै लए जा रहल छी, तऽ अपने सब वीडियो पर बनल रहब। एकटा बाबा छै, देख सकै छी अपने सब, मंदिर के गेट पर बैसल छै। सीताराम, बैठ बैठ। अपने के शुभ नाम की भेलै बाबा? हमर नाम विश्वेश्वर प्रसाद यादव। अपन पूरा एड्रेस दए देबै। हमर एड्रेस राजविराज नगर पालिका, वार्ड नंबर 1। तऽ अपने कते बरससँ बाबा धाम जा रहल छियै, कते सालसँ? कन्फर्मे हमरा याद छै 2042, विक्रम संवत 2042 साल समझै छियै। 2042 सालसँ नेपाली डेट? हँ। तऽ विक्रम अपने संवत भेलै। अखन ई 81 साल चलि रहल छै, तऽ ई 81 सालमे जेबै कि नहि जेबै? हमरा 2042 सालसँ हमरा रेगुलरे कामर छै, हम कमरिया छियै हम। तऽ डाक जाहिमे कि 18 बेर हमरा डाक भेलै ओहि मध्येमे। आब हिसाब कयल जाउ कि 18 बेर हमरा डाके भेलै। तऽ जमा 38 बेर भेलै। आ से अपने से हिसाब कयल। 37 38 बेर भेलै हिसाब करि कऽ। तऽ 38 बेरमे जमा अपने जे छै 18 बेर जे छै डाक बम से गेलियै? 18 बेर हम डाकेमे गेलियै। तऽ डाक बम से गेलियै तऽ जेना जाइ छियै तऽ बाटोमे कोनो कठिनाइ, कोनो मुश्किल कोनो भोगऽ पड़लै कि केना? कोनो कठिन न, लेकिन हमरा न कहियो कपार दुखेलै, न पैर फुटलै, न मोच पड़लै, न खून बहलै, न काछ लगलै। आराम पूर्वक से भोलेनाथ के कृपा से 15 घंटा, 17 घंटा, 16 घंटा में इंड कए दै छियै बाबा के मंदिर लग। कहबियोमे छै, आदमी सबके मुँहोसँ सुनने हेबै अपने सब, हमहूँ सुनने छी जे केहनो से केहनो कठिनाइ आबै छै, कठिन घड़ी आबै छै, बाबा धामके रस्तामे जाइ छै, बाबा भोलेनाथ जे छै कोनो ने कोनो भाँजसँ बेड़ा पार लगाइए दै छै और ओ आदमी मन्दिर तक पुगबे करै छै। बाबाके माध्यमसँ ओतुका रस्ताके आ हाल चाल कहि सकै छै आ केना कठिनाइ मुश्किल छै से बता रहल छै। ई बाबा जे छै नेपाली डेट 42 सालसँ बाबा धाम जाइ छै, आबै छै। अखन 81 साल नेपालके चलि रहल छै, तऽ ई जे छै बाबाके जमा हिसाब करबै तऽ 38 साल तलिक भऽ चुकल छै बाबा धाम जाइत आबत करि रहल छै। 37 38 बरस पुगि चुकल छै। एवरी बेर केना? अभी यात्रामे रेडी छै। 12 गते या 15 गते हम श्रावणमे फेर चलबै। फेर जेबै एवरी बेर। की विचार छै, कामर से जायके कि डाक बम से? नहि, न कामर से जायब न डाक से जायब। हमसब छोटका गाड़ी में बैठ के जल भरि के चढ़ा देबै। किया तऽ हमरा ई किडनी के संबंधी में 2टा ऑपरेशन भेल छै, तऽ हमरा नहि सकबै पैदल चलै लए आ न डाक जाय लए, न कामर लए जाय लए। हम गाड़िए से जेबै आ गाड़िए से एबै। अपना शरीर में समस्या भेला के बावजूदो अहाँ बाबा के छोड़े लए नहि चाहै छियै ने? नहि, किया छोड़बै केना के? जैसे हम फर्स्टे साल जे गेलियै 42 सालमे, तऽ 42 सालमे हमर से एस एल सी ओ देलियै आ 42 सालमे हमर विवाहो भेलै आ ओही फर्स्टे बेरमे हम गेलियै, संकल्प लए लेलियै, हे भोलेनाथ, तू हमरा पर कृपा राखिह कि हमरा जब बाजूमे बल रहतै तब सब साल, जब हम बल रहतै तब सब साल तोरा जल देबऽ। से जाबत तक देहमे शरीरमे पावर रहतै ताबत तक गाड़ी से होइए जेना हेतै तेना जेबै। जाते रहबै, सएह संकल्प हम लए लेने छियै। जाबत तक नैन देखते और कुछ दाना खेबै आ कने देखबै चले फिरे वाला छियै तऽ हम एको बेर नहि छोड़बै, जाइते रहबै। गाड़ी रिजर्व कर कऽ गाड़ी से कते बेर गेल हेबै? बेसी ट्रेने से गेलियै हम, सस्ता पड़ै छै, गरीब जीवन छै ने। ताहि लए। बेसी ट्रेन से गेलियै, मगर एहिमे जम्मा 18 बेर डाक बम से जा चुकल छै। 18 बेर भऽ गेल। जेना एहि एरियामे ई राजविराज, नेपालके राजविराज शहर जे पड़ै छै, ई टोलके नाम शिवथान भेलै। तऽ एहि एरियामे ई 4 टोलमे जे छै 18 बेर कोइ डाक बम से गेल छै कि नहि गेल छै? हमरा ख्यालसँ सर हमरा से बेसी गेल हेतै ओ, के तऽ देबू ड्राइवर जे छै एकटा, ओकरा हम गुरुमे मानने छियै, के तऽ फर्स्टे साल हम ओकरे संगे गेल रहियै, नहि कहियो गेल रहियै तऽ फर्स्टे साल ओकरे संगे गेल रहियै, तऽ ओ हमरासँ शायद 1-2 साल 3 साल पहिलेसँ गेल छलै। आब बूढ़ भए गेलै, हमरो से बेसी बूढ़ भए गेलै, आब नहि जाइ छै। फर्सेट के छलै, ड्राइवर छलै, ड्राइवर। बस ड्राइवर देवनारायण यादव। देबू यादव, हँ। देबू यादव। जे टाइम में गेलियै तऽ फर्स्टे बेर ओ बसे से गेलियै ओकरे संगे? नहि, ट्रेन से गेल रहियै। ट्रेन से गेलियै। 8-10 आदमी ओहो सब छलै आ हम अपना टोल के हमे पार्टनर सब 15-16 आदमी लगभग जमा भए गेल रहियै। अपने के ई बुझाइ छै कि नहि, जेना बाबा धाम जाइ छियै तऽ मन के शांति, आत्मा शांत मिलै छै? पूरा शांति, एहन शांति आ ओकर वर्णन नहि छै। हमहूँ ड्राइव करै छलियै आ ड्राइव करता करतेमे ओहि सिलसिलामे गाड़िए गिर पड़लै, तऽ ओहिठामके आम जनता पकड़ि कऽ हमरा फाँसी लेने लटका देलकै, फाँसी झुंडिया देलकै। ओहि फाँसी पर से हम पुकार केलियै भोलेनाथके, तऽ ओही दरमियानमे केहन एक आदमी एलै कि चटना हमर डाँड़ पकड़ि कऽ उठा देलकै। ओतऽ भारतेमे? नहि नहि, एहिठाम नेपालमे, मौली खोलामे। नेपालमे? हँ। मौली खोला। भोला बाबा पुकारे केलियै तऽ चटना केओ आबि कऽ हमरा डाँड़ पकड़ि कऽ उठा देलकै, फाँसी हमर हल्लुक भए गेलै। तऽ हमरा ओते पूर्ण विश्वास छै भोला बाबा, ताहि लए कहै छै जते आँखिमे लाइन पूरा देखबै आ कि शरीरमे ताकत रहतै जल दैते रहबै। आ तऽ हम तऽ कहै छियै जेना हम 18 बेर गेलियै डाकमे, तऽ कमसँ कम अखनो कोइ नवयुवक हमरासँ बेसी खूनवला छै तऽ अखनियो कमसँ कम हमरा सङ्गे चलत, तऽ ओकरा सङ्ग सङ्ग जेबै हम, आ जाहिठाम थाकि जेबै ताहिठाम हम गाड़ी पर चढ़ि कऽ चलि जेबै, जेकि ओकरा देखाबैत सुनाबैत आओर समझाबैत लए कऽ चलि जेबै हम, यानी ओकरा हम शिष्य बना लेबै। कोइ नहि तैयार होइ छै, ताहि लए कोइ मना नहि करबो। तऽ अहाँ जे छै एहन एहन जगह पर कतऽ कतऽ गेल छै, केहन केहन तीर्थ स्थल सबमे गेल छै? हम बाबाधाम तऽ आब सब बुझिए गेलियै, लेकिन एना हम पूरब निकललियै तऽ अरुणाचल प्रदेश यानी परशुराम कुंड, आ ओकरा बाद से पश्चिममे निकललियै एक बेर तऽ द्वारिकापुरी, आ फेर उत्तर कोनामे निकललियै चीनके बॉर्डर लए तऽ ओ बद्रीनारायण, आ फेर दक्षिण निकललियै तऽ कन्याकुमारी यानी ओहिठाम समुद्र टेप कऽ बंगला श्रीलंका, यानी नेपाल के चारो कोन हम एहि 5-7 के वर्ष के दरमियान में सब ठीक घुरि चुकल छी। एक बेर नहि, दोहरा तेहरा के पहुँच गेलियै हम। अपने सब अखन जे देखलियै ई बाबा के माध्यम से बाबा धाम के किछु सुझाव अहाँ सब तक पुगेलियै, तऽ अपने सब देखलियै ई मिथिला भाषा के चैनल मिथिला अंचल से देखलियै, तऽ धन्यवाद। अहिना देखैत रहब वीडियो, फेरसँ नवका वीडियोमे उपस्थित हेबे करब। तातक के लेल हम विदा होइ छी, संजय शर्मा।